गे दाय गे चीन कोई गे लक्ष्मणिया से चियन कोई घर में नहीं छै घर में कोई जाइ छै ने कतहु नहि भेटै छै एबे केलिए ओहने टाइममे लोग चलि गेलै चौरी चाचर के देतै भीख। ये चीन गे दाय गे कोई घर में ककरो ने देखै छियै था गे चीन गे दाय गे कोई लक्ष्मीनिया सब घर में ये दाय तू बहुत लक्ष्मीनिया छियै घर के खाइते वाला चलि एली बहुते लक्ष्मी ना छै रे। हाँ के छी? बाहर निकलो ना। अरे अलग में बैठे, अलग में बैठ। फिर एक चप्पल में बैठे के अपना चप्पल में बैठने तू गए। हमरे चप्पल पर बैठ गेलै, टूटि जेतै यै। ए तेरी बात ना माने। चलि जेबै हम। कथी लै छी? चाउर लै छी कि धान लै छी कि टाका लै चुप छी? रहू यहाँ। खाइत गला नहि दै छै भीख। खाइत गला भीख नहि दै छै? नहि खाइ छी। ए, दे ने दियौ, चलि जाइत रहतै तऽ हमर की लेतै? हमरो भूख लागल यऽ मरी जो। ओतनी भात छलैया हम खेलिए, दुए प्राणी छियै, बाजार जाइ छियै हम। ओतनी और यऽ भात के छै कन्या। अरे दे दे, एकरो खेतै। खेबही? तू पहिने खा ले तब। कनि खेबै। खा दही ने मलकान के तब तू खैहे। दैये दियौ ने तऽ खाइए लेतै, की भए जेतै? नहि खेना छियै भरि ना। ते कोन गदा बेर में चलि आबै छै? नहि खेने छी एते कला तऽ कतऽ रही तू? हम ओहि अंगना ओहि अंगना गेलियै, नहि भेटलै कोइ तब ये। पहिना आयल रही दीदी तोरा से चार लगेने रहितियै ने। की हेतै, बादेमे एलै ने तऽ कने भात छै हंडीमे, दए दियौ। पहिने अहाँ खा लिअ तब देबै। दए दै छियै, हम हाथ धोइके खा लेतै ओहो। अरे खा ने लिअ पहिने यार, केहन आदमी छै। बैठल रहतै। हाँ तऽ बैठल रहतै तऽ की भेलै? बैठबी माया? बैठबै, दोसरो ठिना जेबै, भूख लगल। ए कोन गाम रहै छी? कोन गाम? हमरा बौआ गाम के ठीक रहै छै। तऽ गाम के ठीक नहि रहै छै तऽ खाइयो के ठीक नहि रहै छौ। दाय बड़ी लक्ष्मीनिया छी तू एहि घर के। हे हम जानै छियै दैया, तोरा दुईटा बेटा छौ, तू बहुत लक्ष्मीनिया छी घर के। ए थौ जानै छी तू, तू तऽ तते जानै छी, ठक विद्या पढ़ि के आयल छी गे, ठक विद्या पढ़ि के आयल छी। आइए झूठ बजै छै ये। एकटा धिया पुता तऽ छबे नहि करै, दुईटा बेटा कतऽ से? एकोटा धिया पुता नहि छै हमरा आर के। आब हेतौ। आब हेतै? हँ। ए मतलब ई खाय के साजो बाजो छियो कि गए मौगी बन के जे लूटे लिया जे हमरा कनिया के मोहे दिसन ताके छी से ने छी तू गे? नहि हम नहि छियै बौआ, हम मायराम छियै। तऽ मायराम छी तऽ घर कतऽ छौ? मगन मायराम के नहि घर के ठकान नहि दुआर के ठकान। आ घर के दुआर नहि ठकान नहि आ खाय के ठकान नहीं दरवाजा में आबि कऽ। दऽ ने दै छै खाय लए, कहै छै कि कोइ आबै छै दुआरि पर तऽ भगवान के रूप होइ छै, दऽ दै छियै। ई झूठे फूसे भगवान बजै छै आ भगवान के रूप होइ छै। कहै छै दूटा बेटा छै, दूटा बेटा छौ? नहि छै तऽ की हेतै, ओ से तऽ ओ जानतै ने। तऽ को पैसा ली, पैसा 5 टका दए दै छै, चलि जाइत रहतै। अरे ये भूख लगल छै दुआरि पर से केना के भूखल आदमी के कहै छै नहि घुरबै ले। तोरा तऽ कोइ आबै छौ ने तोरा देव के बुझाइ छौ, पितरे बुझाइ छौ। कोन रूप में भगवान चलि आबै छै से के जाने गेलै। अरे अहाँ खा लिअ तब देतै, खा लिअ, अहाँ खा लिअ। हमे दै हाथ धोइ के दऽ दै छियै। नहि दे दे कनि खाय लए दे कनि टाका पैसा, चलि जेबै। भात खेबै कि पैसा लेबै? भातो खेबै कनि पैसो लेबै। कथी कहै छी गे? भातो खेबै आ पैसो लेबै? हँ। अरे नेना आबै छौ। भात दऽ दै छियै खाय लए, खा लेतै। अरे ले मकई ले, एकरा जे छै से पिसा कऽ आदमी जे छै से रोटी बना कऽ खाइए ले जो। बौआ हम कतऽ ई पिसबै आर भूले। अये ओतने मकई कतऽ जेतै पिसबै लए मिलमे? हमरा हमरा जता छै ने किछो छै। तऽ लेबी कोन खेबी हमर कोन? हम लोगेके पिसला रोटी खाइ छियै, दै छै लोग। लोगे पिसला कुटेला दे दै छै लोग, रोटियो दै छै। देबो खाइ लए? हँ कनि दए। ये हम दऽ दै छियै, हमरा नहि घोटल जाइ छै। खुआबै छी रुक मैया ओकरे कही ने तू अपना से जे घोंटि देतो तोरा नहि घोंटल जाइ छौ तऽ ओना के आ भेलै ने नीक अब हमर कनिया खाइ छलै उठि कऽ आब हाथ अगर तोरा दै तोरा नीक भेलै ने आब क्या आत्मा जुड़ेलै ने कतऽ कहाँ से चलि आबै छै बेटा बेटा नहि छौ नहि छी ले मैया पानि ले अब खाइ छै की सब खाइ छै नहि खाइ छै फेर सेहो ने कहऽ लगै भात तऽ काटि देलियै आब भात छलै साग छलै आ भुजिया छलै जएह खे बनेने रहबै सएह रहतै ने दै छियै देखै छियै खेतै कि की करतै मैया हँ ले जएह बनेने छलियै वएह लेने एलियौ खाइ ले जा ने तऽ एकरा आलू कोबी तरकारी अचार भुजिया देबही नहि बजियौ ने ये आब नहि केना केना बजै छी ओहिना नहि, बजै। लोगे जे जेना खेबही ने हँ खेबै देखो रे ओते बजबै खा ले अरे कतऽ बैठ के खाइ ओतऽ बैठ के खो सटिया लाबै छै कि ना लगै छै अब या मैया या ले या ए ओने हाथ है ने अब तऽ बैठ मिया कोनो माथे नहि घुरि के खो अरे सीधे साला चलि जाइत रहे एने माथा आबे ना काम नहि छै एने भीख नहि मांगिए तकरो ठिका अहीं लेने छियै ए कोन ठेकाना आइ काल्हि विश्वास नहि करी आदमी पर ए दक्षिण माथा घुरि कऽ खाइ छी एना माथा नहि मारा खो ने कु माथा आना माथे खो मिया ओतऽ बैठ ने कतऽ कहाँ से काल कंठ चलि आबै छी खाइत कला न ए कतन बैठ एना माथा घूर खाइत कला ओना नहि बजै छै बैठ बोरा लगा बैठ बोरा लगा देखी तऽ बैठ हे दियौ हे ने बैठ ले मिया बैठ बैठ जेबो हम बाजार हाँ जाओ यहाँ जाओ तऽ फेर एकरा पर ध्यान रखने रहिया खा पी कऽ फेर घर में लूट लाइट कने चलि जाइत रहो एक छी नुकबे करू ना नहि बौआ हम लूटे वाला लोग नहि छी आँखि तऽ डोका डोका देखै छै तोहर गए एकटा अचार छै दे दे हाँ अचार अथी दहियो दूध लेबही अचार वाली अचार कतऽ छै वएह छिपा में से दे दे ऐठा केना के देबै अरे ऐठा ओहि घरमे छै नहि ने जाय तोरा तऽ दै जो मन जो ये कहीं अड़ दीजे नहि, ककरो पर ममत लागि जाइ छै एकरा तोहर घर वाला छै हँ एहिना बजै छै माय तोरा दिलके बड़ नीक आदमी छै बड़ स्वभाव आखिर नहि देखै छी चोर डकैत के कते हल्ला होइ छै चोरा लै छै हमरा आरके जे ओ आदमी आ नहि ककरा पर के विश्वास करै छै हे, वएह कहि के जे आ चारि पाँच दिन से भुखले रहै छै डर से टोल पर आइ समय साल खराब छै अरे हो अचार दियौ ने अचार छलै ओ आइ नहि भेटै छै हमरा अचार होबै ना एकर मन सनकल जाइ छै धीरे धीरे दे दे एकटा टोकरी चल तब कहै छै हे रखै छियौ हम अपना से गे भात साग भुजिया देलियो तऽ तब आब मन सनकले जाइ छौ अचार ला आ कनी काल में कभी खीरा काटि कऽ ला कनी काल में कभी सलाद ला कखनी काल में मुरई ला अले दे खाले चलि जाइ रे बुझलिए हे खाना दियौ नीचे से चलि जाउ पैसा दए दिअ बौआ कोन पैसा भीख मांगै छी 150 टका के खाना छै ई होटल में खेने रही 150 टका ले दियो खानो दो एतऽ भीख में सब दै छै बौआ लोगे दै छै खाय लए कोनो मंदिर तंदिर बनबै छी कि दलमा में के दै लए मांगै छी मंदिर बनेबै बौआ कनिटा के देखो ए आइ काल्हि दैया डर से तीन चारि दिन लग रहै छै लेट गेलियै ने ओ चोर के ओला छै ने नहि जाइ छियै कहै देखै छी छै, चोर के गप सप करै छै हमरा तऽ एकरा पर शंका बुझाइया मारत लोक ताहि दुआरे नहि मांगियो के नहि खाइ छै भूख लगल हम नहि छियै रे आ कोन जगह पर रहै छी मंदिर में रहै छी खुटी खुट्टी पर भरि दिन मांगलू चांगलू आ चलि लै छियै मंदिर में रहै छी चबूतरा अच्छा ए ओते बहस नहीं कर ख्याल है को हम जाइ छी चलि जतियै तऽ तब जतियै तऽ नहि हेतो ओते छुट्टी छै हम एकरा ओगरि के बैठबै ना ओते हल्ला नहि करू जाउ चलि जाउ जाउ हम खिया फिर खा का जाय लगे एना ओना घर अंगना में नहीं ताकिए नहीं तो आँखि भांग देबो हम हम पुलिस में रहिए पहिने काम करैत रिटायर भए गेलिए सो बुझलिए बुझलिए ओकर बात के ध्यान नहि दिहे मियाँ ओहिना बजैत ई बकलेल छौ दैया एना के बजै छलो नहि छै मैया बकलेल ओहिना आब उएह चोर डकैत के हल्ला छै ने तऽ कहै छै हँ तऽ ताहि दुआरे ओना बजै छै नहि आबै छै आइ काल्हि बेसी ताहि हँ दुआरे तऽ कहै छै नहि मारत हँ ताहि दुआरे नहि किछो कहतो खो भऽ गेलो मैया खायल हम नहि खेबो दिया कथी ले नहि खेबी आब मर पा नहि कथी ले पानि हरा देलही अचार बहुत दिन के छलै भबकै छलै अचार काटि कऽ नहि मन कलक अखनी तोरा भभकऽ लगला जखनी पेट जरल छलो तऽ एहि सिखने बैठ के केना केना मांगै छलही खाइ लए अखनी पेट भरि गेल तोरा बुद्धि फुरा लगला अचार नहि नीक छलै अचार नहि नीक छलै हम जे खेलियै सौंसे अचार तऽ नीक छलै तोरा लिए नहि नीक छलै सागो नुनगर छलै कहै छै भेटे मारना पिए तारी तकर पर तू करि देलही जाइ छै कतऽ उठै छी थारी लेने जो जो धोइया थारी धोइ लिअ दैया कनि हम कथी ले धोबै तू धोइया थारी जो जते तोरा हम कहलियै कि अथी छै बूढ़ सूढ़ छै भगवान के रूप होइ छै तते तू तऽ की ने की कर देली हमरा आरके खाय लए नहि भेटैया आँय एकटा दाना खातिर हमर घरवला कतऽ कतऽ ने बौआइ छै आ तोहर पेट भरि गेलौ तऽ एकदम से पानि ढारि देलही एक थारीमे के ओहि कतऽ फेकिया के जो कमाए जे पड़तियै तऽ ने जे मांगि चांगि के खाइ छै ओकरा की था हेतै जे कमाबै लए कते भीड़ पड़ै छै मंगलाहा चंगलाहा हुनकर कमेलहा खाइ छै आ टोले बाटे घूमल घुरै छै जे कमे कमाबै छै से नहि देखो हम कहलियै ले भूखल छै पियासल छै दही दू कर दाना खेतै बूढ़ सूढ़ छै एकरा देलियै तऽ एकदमसँ पेट भरि गेलै तऽ मोनो अगरा गेलै हँ तऽ कहै छै दुनिआँमे भलाइ नहि धारै छै लोकके की छा ले या धो थारी ले ले ने मोल लिअ दैया हम मोलबो हम किया तोहर खेला ले धो थारी भगवान ई एकटा दाना खातिर लोक रने बने बौआ आबै छै एकरा एक थारी भात हमर फेट गेल हक नीक लगतियै तऽ खैतियै ने तू कथी खाइ छी अथी खाइ छी पकवान खाइ छी हमरा आरके नहि खाइ छियै पकवान पकवान खाइके ओते अथी नहि छै हमरा आरके जएह जुड़ै छै वएह खाइ छियै फेक देलक भात अब राति खाइ ले उ झोरा जो कनि सुपारी छो दे नहि छै सुपारी हमरा यार किछो नहि तोहर मन बड़ बढ़ा देलियो हमे यार आरू लए लियौ हाँ ले लेबै ले निकल जो भऽ गेलौ। पैसा छौ दे ने नहि छौ पैसा हमरा नहि दए के गेलै हमर घर देखी तोरा सामनेमे चलि गेलै बाजार जाइ छौ दे भगवान तोरा एक से 21 करतौ नहि तामस कर हेतै जो हम 10 दुआरी छी भगवान तोरा देखिए जोड़े बेटा हेतौ फेर यो हेतै ने तऽ तोरा कपड़ा लत्ता सादा साड़ी ब्लाउज आ 500 टाका देबो अगिला साल आइह फेरो इएह इएह साल एबो हम हेतै तोरा जो। जाइ छियौ हेतै ले जो वे दे ई 100 टा तऽ हमरा दए दे नहि छै अखनी एकोटा नहि हम अपने बड़ गरीब छियै अच्छा ठीके छै हम इएह उचकल लेबो तोरा हाँ बेटा हमरा हेतौ बेटा हेतै ने तऽ देबो बोलू जो आइह कानमे कते छौ दिया तोरा तू गेलही आब ओतऽ से कते छौ दिया तोरा कानमे फेर तू हमर कान दिशा ताक लगली जाइ छी जो एबो दिया फेरो हाँ आइ है जो कोन कहाँ लोक से फेला पड़ि गेल कहै छलै नीके छै तऽ ओकरा संगे नमस्कार सादर प्रणाम अखन गाम से लए कऽ शहर तक में जे चोर के हल्ला चलि रहल है एहि संदर्भ में हमसब वीडियो बनेलहुँ दर्शक मान भाग लोकनि अपने सबसँ हम सादर प्रणाम करऽ चाहै छी अपने सबके नमन करऽ चाहै छी हमर वीडियो सब दिन सूचनामूलक रहैत अछि ई वीडियो हम सूचनाके तौर तरीकासँ बनेलहुँ हँ ककरो दिल पर अगर ठेस पहुँचेतै तऽ अपने सब हमरा क्षमा प्रार्थी हम अपने सबसँ क्षमा प्रार्थी छी क्षमा मांगै छी धन्यवाद।